नमस्कार, टुडे समाचार में अपने सब के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। त्रिशूली में गिरल टैक्सी में मृत्यु भेल सबके परिचय खोजन मुख्य प्रशंसा। शनि दिन भिनसर यात्रुवाहक टैक्सी त्रिशूली में खसि कऽ मृत्यु भेल 5 गोटे के परिचय खोजल अछि। दुर्घटना में गोरखा के रोका परिवार आ हिनकर रिश्तेदार रहल प्रति जानकारी देने छलनि। काठमाडौँ से गोरखा जा रहल बा 2 ज 4196 नंबर के टैक्सी भिनसर 7:15 बजे चितवन के इच्छा कामना गाउँपालिका 5 सिमलधारा स्थित पृथ्वी राजमार्ग से त्रिशूली नदी में खसल छल। जिला प्रहरी कार्यालय चितवन टैक्सी में चालक सहित 6 गोटे सवार रहल में दुर्घटना में पड़ि कऽ 5 गोटे के मृत्यु भेल आ 1 गोटे एखनो बेपत्ता रहला सँ खोजी कार्य जारी रहल जानकारी देने छैन। मृत्यु भेल में 70 वर्षक जुन माया रोका, हिनकर जेठ बेटी हरिमाया रोका, हरिमाया के बेटा आगमन उपरकोटी, जुन माया के छोट बेटी अंजना रोका, माझिल ज्वाई टैक्सी चालक गोरखा नगरपालिका 7 के 35 वर्षक अर्जुन सिरमल रहल छैन। हरिमाया के नाति देवस रोका एखनो बेपत्ता रहल प्रहरी जानकारी देलनि। गोरखा नगरपालिका 7 के वडा अध्यक्ष विष्णु प्रसाद श्रेष्ठ के अनुसार मृतक एके परिवार के रिश्तेदार सब रहल छैन। ई सब गोटे जुनमाया रोका के बेटा 39 वर्षक शंकर रोका के शुक्र दिन राति पशुपति में अंत्येष्टि क शनि दिन भिनसर घर आबि रहल क्रम में दुर्घटना में पड़ल छैन। जुनमाया के बेटा शंकर के काल्हिखन काठमाडौँ में मृत्यु भेला से ई सब गोटे मृतक शंकर के माय, बेटी, दीदी, बहिन, जमाई, भान्जा सब गोटे पशुपति में अंत्येष्टि क आइ घर आबि रहल में ई दुर्घटना भेल अछि। शंकर जी के कैंसर रहल अपने सब सुनने रोका परिवार में बड़का आफत आयल वडा अध्यक्ष श्रेष्ठ जिक्र केलनि। मृतक रोका परिवार आ रिश्तेदार शंकर के अंतिम संस्कार क माइक्रो आ टैक्सी में शनि दिन घर आबि रहल छलनि। शंकर के कन्या दोसर गाड़ी में रहला से दुर्घटना से बचल श्रेष्ठ जिक्र केलथि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड महोत्तरी जिला के समग्र विकास के लेल अपने निरंतर पहल करैत आयल आ आगामी दिन में समेत एहि के जारी राखब जिक्र केने छथि। महोत्तरी के सांसद, स्थानीय जनप्रतिनिधि एवं उद्योग वाणिज्य संघ आ राजनीतिक दल के प्रतिनिधि मंडल संग आइ बालुवाटार में भेल भेट में प्रधानमंत्री प्रचण्ड आगामी आर्थिक वर्ष के बजट में सेहो महोत्तरी के प्राथमिकता में राखब जिक्र केलनि। जलेसर नगर के कार्यक्रम में सरकार के सहयोग रहत आ जलेसर जनकपुर ढल्केवर कॉरिडोर के स्तोत्री लगायत विषय में अपने के ध्यान रहल उल्लेख करत प्रधानमंत्री प्रचण्ड सुशासन केंद्र में राखि कऽ देश के समग्र विकास में सरकार निरंतर लागि पड़ल स्पष्ट सेहो केलथि। पोखरा महानगरपालिका 27 अड़चन में बस दुर्घटना भेला से 2 गोटे घायल भेल छनि। रिजर्व में यात्रु के पहुंचा कऽ लेखनाथ दिस जा रहल ग 1 ख 8680 नंबर के बस शनि दिन भिनसर दुर्घटना में पड़ल। जिला प्रहरी कार्यालय कास्की के प्रहरी निरीक्षक सूर्य राणा जानकारी देलनि। दुर्घटना में चालक टीकाराम बिक आ सहचालक शालिग्राम सुवेदी घायल भेल राणा जिक्र केने छनि। ई सब गोटे के पश्चिमांचल क्षेत्रीय अस्पताल में अखन इलाज भऽ रहल अछि तऽ बस बीच बाट पर सीधा ठाढ़ भेल देखल गेल अछि। आम जनता पार्टी के अध्यक्ष प्रभु शाह बीतल दिन में आंदोलन के नेतृत्व केने सब देश के लूट कऽ खोखरा बनेला से देश अखन संकट के भूमरी में पड़ल जिक्र केने छथि। रिपोर्ट्स क्लब नेपाल के वार्षिक उत्सव समारोह में शनि दिन काठमाडौँ में संबोधन करैत शाह नेता सब सरकारी बजेट भागवंडा कर आ देश के संपत्ति नेता सबके निजी बनावेला से देश संकट में अखन रहल जिक्र केलनि। उद्योग धंधा चपेट भेल बड़का बड़का ओहदा के व्यक्ति सब विदेशी नागरिकता लेने कहैत ओ एहिमे सरकारे सहजीकरण केने आरोप सेहो लगौलनि। ओ भारत आ चीन में कर कम लेब मुदा विकास बेसी भेला सँ उदाहरण दैत नेपाल में भारत आ चीन सँ उल्टा काज भऽ रहल टिप्पणी केलनि। ट्याक्स दिइरहेको छौँ, इन्डियामा सस्तो हुन्छ, चाइनामा सस्तो हुन्छ, नेपालमा सबभन्दा महँगो हो र विकास सबभन्दा कम छ, यसो जवाब हामीलाई चाहिँदैन। नानी आँखाले देखिन्छ जवाब। हामी जवाब कसलाई माग्ने भन्ने प्रश्न आउँछ। भनेपछि हामी के हेरिरहेको छौँ भने यत्रो नाङ्गो ढङ्गले यो भइराख्दा पनि यसको जवाब उठाउनु मिडियाहरूले भनेको कम्तीमा ओल्याइदिनु भन्नु पर्ला नि। हिजो त मिडियाले देशलाई आन्दोलनको लिड गरिरहेको थियो, जनताको सहारा बनिरहेको थियो, देश समृद्धिको एउटा प्रवाह बनिरहेको थियो। अहिले मिडिया त पार्टनर भएका छन्, नेताजीहरूको पार्टनर भएका छन्, बिजनेस पार्टनर भएका छन्, लुट्ने पार्टनर भएका छन्। यसरी कसरी देशलाई समृद्ध गर्न सकिन्छ? जनता लाचार भइसक्यो, कष्ट भइरहेछ, नेपाल अब बन्दैन जस्तो स्थितिलाई हामी तोड्ने कि नतोड्ने भन्ने प्रश्न आउँछ। जबसम्म नेपाली जनता अस्वस्थ हुँदैन, जब नेपाली जनता उत्साहित हुँदैन, तबसम्म नेपाल सम्भव छैन। अहिले नेपालभित्र एउटा लिडरसिपको विश्वसनीयताको समस्या छ, जनताको विश्वासको समस्या छ, किनकि नेता नेता जस्तै छ, नेता नेताकै लेभलमा रहेन, ती स्तर खसिरहेको छ। हामी लुटेर जस्तो देखेर पुगेको छ, जहाँ राज्य छ त्यहाँ भ्रष्टाचार छ, पुरा सरकारी बजेट भागभन्डा हुन्छ। राज्यले जनताले तिरेको पैसा जनताको अमानत हुनुपर्ने हो। नेताजीहरू त्यसको रखवारी गरिदिनु, पहरेदारी गर्नुको सदस्यको खुलिया भागभन्डा हुन्छ, जहाँ सार लाग्छ उसको निजी सम्पत्ति हो, पुर्ख्यौली सम्पत्ति आएर भागभन्डा गरेर यहाँ भागभन्डा भइरहेछ। यसको यसरी कसरी देश समृद्ध हुन सक्छ भन्ने कुरा छ। लिडरशिप के खडेरी देखल गेल धारणा सेहो रखलै। जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के केन्द्रीय संगठन विभाग के बैसार बालवाटार स्थित पार्टी कार्यालय में शुरू भेल अछि। महाधिवेशन की तैयारी के लेल बैठक बैसार में पार्टी के संगठित सदस्यता वितरण आ नवीकरण के अवस्था सम्बन्ध में छलफल भ रहल जसपा के चार विभाग प्रमुख पूर्ण बस्नेत जानकारी देलनि। संगठित सदस्य के विवरण 4टा प्रदेश से आबि चुकल, आर प्रदेश से आब अखन बाँकी रहल ओ जिक्र केलनि। एहि संदर्भ में छलफल अखन भ रहल ओ जिक्र सेहो केलथि। जसपा संगठित सदस्यता वितरण वा नवीकरण के लेल मातहत समिति आ संगठन के चैत्र 10 गते धरि के समय सीमा तोकल गेल छल। बैसार में पार्टी समिति आ संगठन से वितरण आ नवीकरण भ क आयल संगठित सदस्यता सम्बन्ध में जानकारी लेब आ आइ ऊपर आवश्यक जाँच बुझ कर सम्बन्ध में छलफल पूर्वक जानकारी देल गेलै। जसपा के प्रथम राष्ट्रिय महाधिवेशन जेठ 28 गते से जनकपुर में होब निर्णय कयल गेल अछि त जसपा अगहन 30 गते धरि सदस्यता प्राप्त क चुकल वा पार्टी संगठन में आबद्ध रहल पार्टी सदस्य के मात्रै संगठित सदस्यता व्यवस्था केने अछि। नेपाली कांग्रेस के नेता डाक्टर शेखर कोइराला किछ महीना भित्रै सत्तारूढ़ गठबन्धन टूटत जिक्र केने छथि। ओ पीड़ित मैत्री कानून भेल तब मात्रै संक्रमणकालीन न्याय सम्बन्धी विधेयक पारित कर नेपाली कांग्रेस साथ देत स्पष्ट सेहो केलनि। ओ संगठन नेपाली कांग्रेस विपक्ष रहल नातासँ सत्ता में जाय के लेल कोशिश राखत आ ई किछ महीना भित्रै सफल समेत हैत कोइराला दावी सेहो केलनि। शनिदिन काठमाडौँ में आयोजित बीपी स्मृति सामुदायिक अस्पताल के 16 वार्षिक साधारण सभा में जिक्र करैत नेता कोइराला गठबन्धन बन आ टूट एहि चलनसँ देश नहि बनत कहैत एहिके रोकऽ लेल निर्वाचन प्रणाली के सुधार करऽ पड़त समेत दावी केलनि। प्रतिनिधि सभा के सभामुख देवराज घिमिरे नयाँ कार्यतालिका अनुसार संसद के काम कार्यवाही के सहज रूप में आगा बढ़ वातावरण बनाबऽ लेल दल सब संग आग्रह केने छथि। शनिदिन सिंह दरबार में संसद के प्रतिनिधित्व केने दल के प्रमुख सचेतक आ सचेतक सब संग छलफल करैत सदन के अवरोध हटाकर नयाँ कार्यतालिका अनुसार सदन के सहज रूप में आगा बढ़ाबऽ वातावरण बना देबऽ लेल ओ आग्रह केलनि। छलफल के बाद कांग्रेस सचेतक सुशीला थिङले चैत्र 18 गते से 21 गते धरि सदन के बैठक चल आ एहिके प्रभावकारी बनाबो विषय में छलफल भेल जानकारी देलनि। संगे राजनीति दल सब सम्बन्धी विधेयक विवाद में जोड़ला से एहिके 27 गते के बैसार धरि में सारा सहमति भेल हिनकर कहब रहल सन। ओ बैसार में सदन में कांग्रेस रखले मांग के विषय में पदाधिकारी बैसार में छलफल कर सदन में केना का आगा बढ़ विषय में निष्कर्ष में पहुँच जानकारी सेहो देलनि। गृह मंत्री संबंध में संसदीय छानबीन समिति बनाब अडान कायमे रहल हिनकर कहब अछि। कसरी चलाउने भन्ने विषयमा छलफल भएको, त्यसमा प्रतिपक्षको तर्फबाट मैले चाहिँ राजनीतिक दल सम्बन्धी विधेयक चाहिँ अलिकति यो विवादमा जोडिएको हुनाले यो विषय चाहिँ अलिकति अहिले नल्याउँ भन्ने सन्दर्भमा 27 गते सार्ने भन्ने चाहिँ हाम्रो सहमति भएको छ। र अरू विषयमा चाहिँ अहिले हामीले प्रतिपक्षको ठाउँबाट हेर्दाखेरि यो हामीले उठाएको विषय संसदीय छानबिन समिति गृहमन्त्रीको विषयमा छलफल नभएसम्म हामीले सदन चाहिँ कसरी लैजाने भन्ने विषयमा भोलि हामी पदाधिकारी बैठक बसेर यो विषयमा कसरी लैजाने भन्ने हामी छलफल गर्छौँ। त्यस एहिना माओवादी केंद्र के प्रमुख सचेतक हितराज पांडे कार्यतालिका के प्रभावकारी बनाबे विषय में छलफल भेल जानकारी देलनि। समिति के बैसार सेहो मितीय तोकि कार्यतालिका बनायत समिति से पारित भेल विधेयक सबके प्राथमिकता में राखि कऽ आगा बढ़ऽ लगायत के विषय में छलफल कयल गेल ओ जिक्र केने छनि। गरेर गृह कार्य गरेर त्यो प्रस्ताव लैजाने बारेमा हाम्रो कुराकानी भयो। अब भोलि कार्यव्यवस्थाको बैठक बस्ने, 10:15 बजे कार्यव्यवस्थाको बैठक बस्ने छ। त्यसैको प्रस्तावको रूपमा सम्मान्यज्यूले चाहिँ बोलाउनु भयो। त्यो प्रस्ताव तयार गरेर लैजाने भन्ने कुराकानी भयो। के छ त त्यो प्रस्ताव? अब खास गरेर कार्यतालिकासँग सम्बन्धित विषयवस्तुहरू छन्। त्यो बारेमा कुराकानी गर्दा हाम्रो चाहिँ समितिहरूका बैठक को हामीले मिति नै तोकेर जाँदाखेरिमा यो समितिको बैठक भन्ने जाँदा सही हुन्छ भन्ने सुझाव दिएका छौँ। सायद भोलि त्यो बारेमा पनि कार्यव्यवस्थामा प्रस्ताव आउँछ होला। यसका साथसाथै हाम्रा चाहिँ समितिबाट पास भएका जति पनि विधेयकहरू छन् त्यसलाई पनि अलिक छिटो चाहिँ पारित गर्नको लागि चाहिँ लैजाउँ। त्यसलाई खास गरेर समितिबाट पारित भएर आएका राष्ट्रिय सभाको चाहिँ कार्यतालिकाको प्रस्ताव को चाहिँ गृह कार्य गरेका छौँ। अहिना एमाले प्रमुख सचेतक महेश वार्तोला कार्यतालिका के प्रभावकारी बनाबऽ विषय में छलफल भेल जानकारी देलनि। ओ सदन के सहज रूप में संचालन करब, प्रतिपक्षी सेहो उचित वातावरण बनाबऽ आ सरकार स्वयं सदन के बिजनेस देबऽ जिक्र सेहो केलनि। वार्तोला कांग्रेस उठेने विषय में प्रधानमंत्री जवाब दऽ चुकला सँ राजनीतिक पूर्वाग्रह नहि राखल धारणा रखने छलनि। निरन्तर वही सहमति भएको छ। मेरो विचार यही हिसाबले भोलिको हाउस अगाडि बढ्छ। जुन ढङ्गले अहिले संसदका बैठकहरूमा हामीले कार्यसूचीमा सम्भावित कार्यसूचीमा राखेका विषयवस्तु छ त्यसलाई अवरोध सिर्जना नहुने गरी अगाडि बढ्न सक्यो भने हामीले बनाएको कार्यतालिका पनि प्रभावकारी ढङ्गबाट अगाडि बढ्छ। सरकारलाई थप बिजनेस संसद दिनुपर्छ भन्ने उसलाई पनि दबाब सिर्जना हुन्छ र हामीले पनि काम पाउँछौँ भन्ने कुरा चाहिँ अब छलफलको क्रममा पनि भएको छ। त्यसो हुँदाखेरि यो पाटोमा पनि प्रमुख प्रतिपक्षले पनि सहजताका साथ यो विषयलाई ग्रहण गर्नुपर्ने हुन्छ। सरकारले पनि हाउसलाई दिनुपर्ने बिजनेसमा कन्जुसाइ गर्नु हुँदैन। यो हाउसलाई प्रभावकारी बनाउन चाहन्छौँ कि चाहँदैनौँ? मेरो विचारमा हामी चाहन्छौँ। यति ज्वलन्त विषयहरू छन्, संविधान कानुनसँग जोडेका इतर धेरै कानुनहरू निर्माण गर्नुपर्ने अवस्था छ। यसलाई हामी महत्त्व दिन चाहन्छौँ भने संसदमा यी विषयवस्तुहरूमा अवरोध गर्न हुँदैन। प्रमुख प्रतिपक्षले जुन गम्भीरताका साथ विषयवस्तु उठाएको छ त्यसलाई हामी नजरअन्दाज गर्दैनौँ। तर यसको अर्थ आजको बैठकबाट पनि हेर्दाखेरि के लाग्छ भने उहाँहरू संसदै अवरुद्ध गर्ने, समिति नै नभएसम्म केही पनि हुँदैन भन्ने लाइनमा हुनुहुन्न भन्ने मेरो बुझाइ छ। अब त्यो त्यो आज अहिले बस्दा अहिले बैठक बस्दाखेरि त्यहाँतिर गएको छ, सदन अगाडि जान्छ। तर उहाँहरूको फेरि माग आइसके पछाडि लोकतान्त्रिक विधि पद्धतिमा हाम्रो जुन संसदीय प्रणाली छ त्यसमा प्रमुख प्रतिपक्षले उठाएका कुरालाई अनदेखा गर्ने भन्ने कुरा हुँदैन। त्यसलाई स्पष्ट पार्ने हाम्रो जिम्मेवारी हो, सरकारको पनि जिम्मेवारी हो, पार्टीको हिसाबमा हाम्रो पनि जिम्मेवारी हो, हामी त्यो गर्छौँ। परियार कार्यतालिका अनुसार सदन के आगा बढ़ाबऽ विषय में छलफल कयल गेल आ राजनीतिक संवाद के आधार में आगा बढ़ब सेहो जानकारी देलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल कांग्रेस सहकारी प्रकरण में नाम रहल उप प्रधानमंत्री तथा गृहमंत्री रवि लामिछाने के राजीनामा मांगैत संसद में निरंतर विरोध करैत आयल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। सीरिया के उत्तरी शहर एलेपो में रहल सैनिक शिविर के लक्षित करैत शुक्रदिन भिनसर केने इजरायल हवाई आक्रमण 36 गोटी सीरियाली सैनिक के मृत्यु भेल अछि। Syrian observatory for human rights के अनुसार एप्लो अंतर्राष्ट्रीय विमानस्थल नजदीक के जिब्रिन क्षेत्र में रहल हिजबुल्लाह गोदाम में आक्रमण कयल गेल छल। बेलायत में रहल वासगढ़ समूह उत्तरी एलेपो के ग्रामीण इलाका में करीब 3 घंटा धरि चलल आक्रमण में सबसे बेसी सीरियाली सैनिक के मृत्यु भेल जानकारी देल गेल अछि। बेस त समाचार अखन के लेल एतबा। फुल दोसर समाचार लग उपस्थित हवेटा करब, तखन धरि के लेल हम सपना बिदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।